की बात कथी भेलै? देखो ना काका, घर में एकोटा रुपया नहीं हमरा। राइतो नहीं खेलिया, भोरो में खाना नहीं बनेलिए, चावल दाल सब भी सैठ गेल। है तो राइतो नहीं खेले आ अखन तो भूखले छे। तोरा हमरा कहक चाही ने, तो कोनी छे के लागी? गेल छलियो घर ही तोरा खोजेला तो तू नहीं छला, आ काकी के देखलियो देहात पर बैठल तो हम घूमि के चलि एलियै। तोरा हमरा कहक चाही ने, हम खिया दियौ। हम खा लेती काका, हमर बहिन फेरो भूखले रहि जेतै ने। कहलियै एगो छौ तऽ तोरा लग कनि मनि 1500 रुपया दा ने, हम काम कऽ के हम तोरा दऽ देबौ, फेर उ पैंचा मात्रे मांगै छियौ। ए हमरा बुझाय है ई अंगना गेल होते, हमरा देखना होते ने तऽ एले मर्दा वाला कान खींच के कहते तब ने एकरा ढौआ देते। हजार ले काम चल बुझले, तो नहिए देबही तऽ कथी होतै? ए लौ तऽ है अहाँ बड़का दानी भऽ गेलियै। आँय हमरा बेटा के विदेश में कमबैत कमबैत कोर टूटे है, एतऽ के पसीना गोर तक चुए है, अहाँ फ्री में पैसा लुटेना फुरै छियै। है अहाँ आदमी छी कि जानवर? आँय पैसा केला छीन लेलियै? 1000 हम दैये देलियै तऽ की हमरा घटि जेतै? ए, 1000 टका दऽ देबै तऽ की भऽ जेतै? कनिका बाहर में जाके कमाउ तऽ ढौआ की भीड़ पड़ैया, बेटा के कमाइ फ्री में भेटैया तऽ लुटा देबै। है हम नहि जाइ छी कमाइ तऽ की तों जाइ छै कमाइ? ये काकी हमरा खातिर कैला अहाँ दुनू गोरा झगड़ा करै छी? नहि दैके मन होबे तऽ नहि दुआ, एना काका पर नहि बाजू, नहि बात कहियौ। हमरो छलै आशा कि अहाँ सब दै छी ताहि दुआरे एहि लऽ अबै छी मांगऽ ने, नहि तहन गाँवमे एते आदमी कहाँ जाइ छी दोसर ले मांगऽ। झगड़ा नहि करू, मेन झगड़ा के जड़ि तऽ तों छै, सब दिना हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगा दै छै आ चलि जाइ छै। अपना बहिन के नहि पढ़बऽ सकबै तऽ नहि पढ़ो ने, अहाँ घरे आउ तऽ अहाँके हम देखबै छी। झूठे के माथा पैची करे मन है। कथी देखबै छी? हमर बाप मतार जाय जिंदा रहती काका तऽ हमरा सबके एहन दिन नहि देखऽ पड़ती। भगवान हमरे सब दुख दऽ देले, हम जे नसीब में से तऽ हमरा भोगे पड़ती ने। ये तोरा राशने पानी चाही ने, तू कान ने, तू जो चंदन माँ के दुकान पर वही हमर खाता चले छे, हमर ना कहबही ने तू तोरा दऽ देब। तो जे जे लेबऽ के हो से लेबे जो। तू ही तऽ अच्छा से हमर दुख बुझी जा। जाओ जाओ ले ले, जा जल्दी जा। दूध दूध ला ले। गाड़ी केना ने केना आवाज दिए लगलै। जा गाड़ी बंद कथी भेल? उतरू ने कनी, उतरू ने। कथी भेल यार? नहि जेबै। अब ठेल के जाय पड़ती, कथी कहै छी? ठेल के? रुक रुकू ना, ठेल के केला जेबै? केना केकरा कही? आ नहि ये! कहबै तऽ केना बुझतै? आँय? कहू ने ठेल के केला जेबै? आ गाड़ी में तेले सठि गेलै। तेल सठि गेलै? हँ जानू, ताहि दुआरे गाड़ी फक फका के बंद भऽ गेलै। यौ अहाँ केहन टाइप के लड़का छी, गाड़ी में तेलो भरि के नहि राखऽ सकै छियै? ए, बेरा मौका पर। से बात नहीं है कि गाड़ी में तेल हम भरै छी सब दिना। हाँ। आ राति खुना कनी पार्टी उटी में छड़ा और जेना लागि गेली ना तऽ सार जीओ ढुआ रहै जी में ने। हाँ। सब खा पी गेलै तऽ तेल नहीं भरबा सकलियै। आइए रूपचंद तऽ अहाँ ओते कैला दारू तारू पिए छी, बियर सियर पार्टी साटी ओते करना जरूरी है? आइ हाथ में 1 रुपया नहीं रखै छियै। जानू अहाँ हमर बात नहीं बुझै छी। अरे साथी संगत में रहै छी ना तऽ आइ उ खर्चा केलक, काल्हि हम खर्चा केली, एना के मिल बाँटि के रहै छी। आब सबके टेंशन रहै घर दुआर के ना। हाँ। ओहि दुआरे खर्चा में पड़ि गेलियै। आ, कहलियै अहाँ लए है। हमरा लग तऽ है ढौआ, लेकिन हम तऽ कॉपी लिए लागी लऽ के आयल छी घर से। अरे कॉपी के लागी अहाँ टेंशन केना लै छी? काल्हि लिए के ने कॉपी अहाँ के? हाँ। तऽ आइ हमरा पाइ दऽ दिअ, अपना बाबू से मंगबै तऽ अहाँके हम दऽ देब सोना। के? फेर दीदी कहती कहाँ कॉपी तब? तऽ ठीक है, लू ठेलू आ चलू। अरे, नहीं रुकू ना, रुकू ना, हम दै छी ढौआ। अहाँ ये 200 रुपया हमरा लग है। 2 से ही तऽ कम है, ऐसे तऽ 200 किलोमीटर चलती हमर गाड़ी। बैठू अहाँ। तऽ बैठू तऽ आब स्टार्ट भऽ जेतै। अरे बैठू ना, कनिका देर फूक के चला लै छी। टंकी फूकबै तऽ ई सार दो। भोरे से फेकित फेकित आधा खेत के फेंक देली फूल के गाछ, आ अभी तक ले नहीं एले जल खैलक। कथी बुझित रही गिरहस सब कि जन सबके भूख प्यास हेबे नहीं करे, पेट नहीं खाए के। जलखै तऽ जलखै एक लोटा पानिओ नहीं अभी तक ले भेजलक, या चाहे लऽ के एले। क्या नहीं गेलै, प्यास से कंठ सुखैया। आब कनि मनि रहि गेलै, कनिका हाली हाली फेंक लै छियै। जा, ई तऽ पूरा धेने छी गे आधा से बेसी। बैठल छली कि काम करै छली तू? आब केहन बात कहै छह तू? अभी तक तऽ फेंकते छी। एगो बात हमरा तू कह तऽ एक उखड़ा के काम में तू भरि दिन लगा देलही ग आ उनटे कहै छी कि हम नहि छलियै बैठल आँय तऽ कथी करै छली तू आइ हो केना तू बात करै छौ कि बैसल छलै जे काम में दूगो जन लागऽ के ताहि काम में छौ तू एगो जन लगैने अकेले हम कते करबै जतबे सकबी ओतबे नहि करबै अच्छा ले ले ठीक है ओकरा साफ कऽ दे बढ़िआँ से फेंक दही आ घर के काम और बाकी घरे कऽ दिहा तकर बाद में खाना उना खा लिअ घरे तऽ चलि जइहे ताहिके पैसा तऽ देबहो ने आइ पैसा अभी पैसा नहीं हाथ में बुझली एक दू दिन बाद तोरा पैसा हम दऽ देबो काम के आ तू केना बात करै छौ तोरा तऽ सब बुझल छौ ने हम दिनमे भरि दिन काम करै छी तब रातिमे जाकऽ खाइ छी आ तू पैसा नहि देबहो तऽ हम केना की करबै अच्छा ले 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 ठीक है कोनो बात नहीं ले हमरा मजबूरी समस्या घरके ताहि दुआरे कहलियौ आ नहीं कोनो बात काम कऽ देलही नहि भऽ गेलै हटा काम कऽ के लेकिन जी भागिहे नहीं काम छोड़ि के से कहि देलियौ होतै हम अबै छी कऽ के तऽ घरेके काम करब हँ, होतै तऽ कथी बुझाइत रहियै गरीबके दुःख बुझबे नहि करी ई सब खाली जोतनही के जोतनही काम करी एगो काम खतम नहि होइ तऽ दोसर काम अढ़ा दी नींद टूटि गेलै 8 बजे छै कतक आदमी कतऽ गेलै उठि कऽ अहाँ अखनी सुति कऽ उठलियै एहिना काम धंधा सब हेतै की कहू राति कनि बेसी पिया गेल से नीने नहि टूटै छल ए कनिका बेसी पी लेली बजै तऽ कनिको अहाँके शरम लगै नहि यऽ अहाँके एक सौ दिन कहली ये दारू नहि पीऊ नहि नीक होइ छै कोनो फायदा करै छै दारू कथी दवाइ है दारू आँय हमहूँ चाहै छी जे हम छोड़ि दी बुझलियै जखने साँझ पड़ै छै तखने बुझू जे हरबिरो मचि जाइए दिमागमे बुझाइए कखन पीती कखन पीती देहमे गुदगुद्दी लागऽ लगैए मनेबे नहि करैए तैयो पिया जाइए आब की करी तऽ सब दिना कहै छियै आइ छोड़ि देबै काल्हि छोड़ि देबै लेकिन छोड़ै छियै कहाँ अहाँ खातिर हम बेटासँ झूठ बजै छियै बेटा पूछै छै बाउ दारू पीते छो लेकिन हम कहै छियै नहि बेटा नहि पियो सुधरि गेलो लेकिन अहाँ अपन करनी छोड़ै नहि छियै आब हम बेटाके कहि कऽ रहबै जे तोहर बाउ दारू पीते हो दिन राति कैला कहबै ई बात से विदेशमे आर ओकरा टेंशन भऽ जेतै बुझलियै नहीं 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 कहि के तऽ बने वाला नहीं है अहाँ तऽ सुधरिए वाला नहीं छियै जब अहाँके बेटा दूगो बात नहीं कहत तब अहाँ सुधरे वाला इंसान नहीं छियै हे आइ से हम छोड़ि देबै लू खाओ तो क्रिया आई के बाद नहीं पीबे अहाँ खाओ ना अच्छा लू अहाँके कसम आइ से हम नहीं पीबी छोड़ि देबै हाँ तऽ से है हमर क्रिया खेना छियै एम्हर ओम्हर केलियै तऽ मुँह थुरि देबै हम क्रिया खिया दै छी अहाँ दालि भात खियाबि से नहि तऽ क्रिया की अबैत रहै छै कतऽ जाइ छियै अबै छै जाओ फेर ओने नहि लसकि जायत दतमनि करिते करिते ओ तऽ लसकि जाइ है से ले ले बैग पकड़ तूहे पढ़िए हम नहीं पढ़बे आई रे बा आइ के कथी भेल तोरा से ना बजै छी की भेलै या आ गे तू टाइम पर मंथली वाला पैसा के नहीं दै छी सर के आई हमरा पूरा क्लास के अगाड़ी में बेइज्जती कल गया कते हंसे चली सभी हमरा देख के हम दऽ देती टाइम पर पैसा एहि बेर पैसा के कोनो जोगाड़ नहीं लगले तऽ कथी करी हम कहते तोहे पैसा के जुगाड़ नहीं भेलै से बात सर तो नहीं बुझते ने हमरा कहै छलै से जब गरीब दुखिया छै नहीं होय हो उपाय खाय पिए के नहीं पढ़ के त कहिया सब करै छै कहि के कैला आबै छै स्कूल त तोरा बड़ नीक लगलू उ सुनऽ में बेइज्जती पर बेइज्जती पूरा क्लास में कैलक ये ओकरो पैसा बाकी तब न सर तोरा बात कहलकू आ एकटा बाते कहि देलकू तऽ कथी भऽ गेल तू यहाँ सही करबी तऽ नहीं होतै सुन त शहर के बात तू तू कथी कहै छै तू बड़का आदमी बन एना कह हम केना बड़का आदमी बनबे केना को तोरा सबके हम भार उठेबो से कहता तहु तो हमर समस्या बुझ हम कहै छी तोरा नहीं पढ़ेबो लिखेबो हम जोगाड़ लगबै छी ने होतै तऽ हम तोरा दऽ देबो पैसा नहीं तऽ तू कैला मना बजै छी तऽ दिन रात हमरा सर बेइज्जती करते से तऽ हमे झेलबै नहि कि पैसा उपाय करबे आब गरीब छी तऽ चारि गोरा के बात सुनही पड़तौ आब जे कहबी ओकरा सब जे हम ऐसो आराम करबी से तऽ नहीं भऽ सकी नहीं जेना स्थिति रही तेने काम करऽ पड़ी आदमी के नहीं थोड़ा में सोच खोज छै अपन पढ़ाइए के लागी ना कहलियो तोरा तऽ चला तऽ भरके छै तू जे एना बजै छी हम बैसल रहै छी घरमे कतऽ कतऽ हम काम खोजे जाइ छी एते रौदामे हम काम करै छी अपन शौक नहि देखै छै तोरा पढ़ाबी लिखबी छै तू एना बोलबी तऽ हमरा मनमे दुख नहि लगतै देखी दीदी हम तोरा से सोच के नहीं कहली कि तोरा मन में दुख लागे हमरा सर ना बेइज्जती कर देलक तब ना वही पीत खीस में तोरा पर जोर से बजा गेले अच्छा तू टेंशन नहीं ले ई बैग पकड़ आई चार धैया घर में कनी मनी पैसा घर में या हम आरो जाइ छी उपाय करे ला हम तोरा दऽ देब होते जो दिकनी मानी हमर बात हाँ जो ना एहिमे ओकरो कोन गलती आ मास्टरके कोन गलती आब नसीबमे इएह लिखल है तऽ हम कथी करबै भगवानके जे मर्जी से करबै कथी करबै नि बर्तन धोइ छै बर्तन तोरा कथी बोल तू बात हाँ अरे तोरा एक से दिन कहले बेटा रे विदेश से चलि आ बियाह शादी कऽ ले घरमे एगो पुतहुआ लाबि कऽ धऽ दही तऽ तऽ हमरा एते काम नहि ने करऽ पड़तै। तू हमर बाते नहि सुनै छी तऽ करै छी तऽ कर दे ने। आब कहिले दया लगै छौ? मरबे तऽ हमही मरबे ने काम करिते करिते। तोरा एकटा बात कहै छौ, तोरा तऽ थाहे छौ हमर ब्लड प्रेशर लो रहे है। कहियो मरि जेबो ने तऽ नीक लगतौ, नीकसँ रहिह, बुझलही?